हेलो फ्रेंड्स, ये देखिए, ये रब सन पबनी मिथिला में होता है, बहुत जगह होता है, सभी जिला में। हम लोग बोलते हैं रब सन पबनी। 6 महीना का होता है, 6 महीना का भार उतारते हैं हम लोग। 6 महीना अनुना करते हैं, बहुत आदमी एक संझा करते हैं जोरिया का। और ये देखिए, ये तो आज रब सन पबनी है, तो आज हम बना लिए हैं रब सन पबनी को, मतलब कि 6 महीना के बाद छमसिया भार उतारना रहता है। मतलब 6 महीना अनुना हम किए थे, नमक नहीं खाए थे संडे संडे को। तो ये गुड़ का खीर बनाए हैं, देख सकते हैं। ये देखिए, विभा अपने किचन में आप लोगों का स्वागत करती है। गुड मॉर्निंग दोस्तों। और आज हम रविवार को बैठाएंगे, मतलब हम मिथिलांचल में कहै छियै कि रवि शनि पावन सौंपबै, मतलब बैसेबै आइ। तऽ आइ 6 महीना के भार उतारबै। तऽ हम लोग बोलते हैं 6 महीना के भार, छमसिया पाबनि छलै। तऽ ई बैसाख मासमे जे होइ छै रवि ने, तऽ एक दिन पहिने शनिके हमसब अनु बिना लहसुन प्याज का खाना अरबा अरबाइन घीमे बनाके खेलियै। आर आइ हम आइ गुड़ेके खजूरो बना रहल छियै। देखियौ, मीठा दऽ के खजूर छै ई। तऽ ई सबके भोग लगतै। सूर्य भगवानके व्रत छै ई। सूर्य भगवान सब आदमी जानिते छियै, सब अपना अपना तरीकासँ करै छथिन। हमसब खीर, ई ठकुआ, मने खजूरो हमसब कहै, हमसब खजूरे कहै छियै, ठकुआ तऽ नहि कहै छियै। मिथिलाञ्चलमे खजूरे कहल जाइ छै। हँ, तऽ से देखियौ, ई आरो रखने छियै। पहिने पूजा पाठ कऽ लेबै, तकर बाद स्थिरसँ बनेबै। बाल बच्चो छै तऽ कनि बेसी बनेबै, आ कनि परो प्रसादी अगल बगल लोक अड़ोस पड़ोसमे बाँटतै, ताहि दुआरे कनि सब मिलाके छोड़ि दै छियै। आब जाइ छी पाबनि करै लए, तऽ कहलहुँ, सोचलहुँ अहूँ सबके सङ्गे साझा कऽ दिअ कनि। तऽ इएह छै, गुड़के खीर बनेलहुँ, गुड़के ठकुआ बनेलहुँ, मने खजूर। आब चलै छी सब लऽ के केराके पातपर नवेद देबै आ पूजा पाठ करबै। चलू, हमरा सङ्गे बनल रहू विभा किचनमे। ई देखियौ सखी सब, हम आइ छमसिया भार उतारै छियनि सूर्यदेवके। तऽ ई सब अपन नवेद देलियनि हँ, ठकुआ बनाके, केरा, गुड़, खीर, हँ, दीप, धूप, दीप सब जरौलियनि हँ। ई सब बनाके देखियौ, केराके पात परमे फूल छै, अक्षत रखने छियै, रोली रखने छियै। सब आब पूजा करबै आ एतै हम प्रसाद ग्रहण करबै सूर्य नारायणके गोर लागिके। आ ई सब रखने छियै एतऽ उसरागा करै लए, आटा, चाउर, दालि ई सब छै। उसरागा करबै तऽ किछु किछु बीचमे अनूना एक आधटा छुटि जाइए, तऽ ओकरा लेल मतलब उसरागा कऽ देबै तऽ ओ अथी भऽ जेतै। लोक कहै छथिन कि दान कऽ दियौ, उसरगि दियौ, अगर कोनो एक आधटा छुटि जाइए, कोनो बाधा लागिए जाइ छै, ताहि दुआरे। तऽ चलू, आब हम हिनकर सूर्यनारायणके पूजा कऽ लै छी। तऽ एतऽ आब हम अपनो निकालि लेलहुँ हँ एक संझा करै लए। तऽ देखियौ, ओम्हर पूजा कऽ लेलहुँ। आब हम पूजा कऽ के सभटा धूप, दीप, नवेद सभटा दऽ के, देखियौ, भऽ गेल। 6 मासके भार हमर उतरि गेल। आब हम अपनो प्रसाद ग्रहण करै छी। सब छू लेलहुँ, अपन जे छूटल फूटल घटी बढ़ी छै सब अपन भऽ गेलै। तऽ अहाँसभ हमरा साथ बनल रहब। विभा किचनके लाइक, सब्सक्राइब करबै। हम कनि मनि जे पूजा पाठ करै छी, सेहो अहाँ सबके सङ्गे साझा साझा करै छी, साझा करै छी जेना करै छी। नीक गलती सब, बेजाय सबके माफ करब। देखियौ हमर पूजा स्थल। तऽ हमर मन्दिर छलै जतऽ हम पूजा पाठ केलहुँ। एतऽ दिनकर दीनानाथके भोग देलियै। तऽ ठीक छै, आब हम अपन प्रसाद ग्रहण कऽ लै छी। देखू, हम प्रसाद रखने छी एतऽ अपन ग्रहण करै लए इएह गिलासमे। सब सबसँ बेसी तऽ पियासे लागल अछि, पानि पियब आ प्रसाद ग्रहण करब। चलू, take care and bye bye. आशा करै छी अहूँ सब छमसिया जे जे व्रत केने हैब, सबके सफल हुए, सबके दिनकर दीनानाथ खुश आ निरोग राखथि, सबके परिवारोके सङ्ग सङ्ग हमरो परिवारके।